हाँ। हाँ, कौन रे चिन्नी चोर बन जा। एगो छोरी। कौन छोरी के रे? ए, हमर हमर वाला छोरी के बात नहीं करिए। हाँ। सार तू हमर वाला छोरी के बात करबे। सुनो। होए के देबो तोरे हम। हाँ, सुनो भाई। साथे। एगो हमर दिल तोड़ के शीशा भर देलको, मका पटा। हाँ। रे शीशा भर देलको। कथी कहे तोहर दिल बड़का हौ तेरा भोज गेली। एना का ओकरा बजा कहै छै। ना, हमर ना, दिल ना, छोटका ना, बनाबै छी। ना, ना। हमरे में पेश ना ना बजेतै। ना, सुनो ना, सुनो ना, कहै छै बड़का है, बड़का चीज के फोड़। हम केकरा फोड़, केकरा फोड़, केकरा फोड़? हम सोचे कि हमर मामा के पेट बड़का है। हम तो मामा के पेट में कराने पड़े फोड़। रे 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 चिन्नी चोर भगना पैचो ई पेट बड़का है। हाँ। एहन एहन पेट में अच्छा। ऐश्वर्या राय जैसन पैचो पेट जाए है आ तू अइले है ई पेट फोड़ा। रे लाल कत्ता हो ओकरा हम व्यवस्था कर दै छियै। रे 1 जनवरी है ना ओकरो फिट कर दै छियै। अरे सुन सुन सुन। ला। आ सुन, ऐश्वर्या राय तोरा पेट में फट जाए ने, लेकिन पट जाए हो, पट जाए हो ने, त तोरा पेट फाड़ के ऐश्वर्या राय के हम निकाल लै छी। रे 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 तू बड बजने छे, बड बजने छे, तोरा मालूम नहीं छौ। रे मामा मामा होइ छे, रे मामा त सबके प्यारा होइ छे। आ तू जे कहै छी पेट फोड़ि देबौ, कपार नहि फोड़ि देबौ तोरा हम। कपार फोड़े बाद में बुझल? लेकिन ऐश्वर्या राय तो है पेट में, ऐश्वर्या राय, ऐश्वर्या राय के निकालबो, ऐश्वर्या राय के पेट से फाड़बो। रे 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 तू केहन बहिन के बेटा छे, रे तू केहन बहिन के बेटा छे, हम तो नहीं सोच लियो से तू एहन का पुत्र बन जेबे। रे रे सुन ले हो कहले हा। Why are you talking you? Another guy, another guy. The, you, you, my director. This is my kalakar. कपार फोड़ि दे एकरा। ए भाई, ए भाई। Not you talking. ए भाई, ए भाई। Yes. Why, why you, you, you talking me, talking? नहीं तू एकरा कपार फोड़ि दे। You, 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 no, silent, silent, you silent. You talking me Nepali I love, भाषा। I love Nepal. Yeah, I yeah. love Hindi. Me I love Nepal, Maithili. me, me, तू me. हमरा दे talking. आइने सुन, आइने सुन। तू बिहार से फुटकल वाला ए भाई। इंग्लिश वाला छे। आ सुन, नहीं, अरे नहीं, सुन। नहीं, नहीं, केशव भाई जी, you are wrong talking. Not सुना ना, हम अरे, देखियो, हम तू सुना ना। Not talking कहबे तो हम बड़ निमन आ तू बड़ निमन। अरे तू छोरी छे कि मौगी छे? हम ए भाई। छौड़ी न मौगी मर्दावा छे। एना छे। चेक करे के मन ह त अभी अच्छा कमाए। अरे सुना। ई कथी? न मौगी न मर्दावा छी निमन। न मौगी न मर्दावा। ई होई शूटिंग। ओ भगना। ई होई शूटिंग। यूट्यूब पे राय के बात कर। ए, ए, ओए नो, अरे। पक्का बजल। ओ, मामा जी, मामा जी रे, पेट के बात करे छे। रे, केहन केहन रही में फिदा रही है। अच्छा, एक काम करो, ऐश्वर्या राय के छोड़ दिली। आप तो मैं देखा पर केहन केहन फिदा है, ओमे से देखा नहीं पर ओमे से हमरा केहन के फिदा हमरो लायक हो जाए तो पेट के फाड़बे करबो आप। ए मामा, सुन ना। बाते हम बड बजने छे। ए मामा, सुन ना। हम एंजॉय करे के पिकनिक में। कथी नाम है ओकर? कथी? कथी कहे ओकरा? ऐश्वर्या राय। ना, ना। आर, आर, ऐश्वर्या राय के तोरा पेट के फाड़बो, पहले सुन ना। आरती नेपाल, आरती जनकपुर की। आरती नेपाल। आरती नेपाल, सतर्क रह, सतर्क रह। आरती नेपाल के नाम है छे, सतर्क रह। आरती नेपाल जनकपुर। सतर्क रह ना। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। अहाँ के चरण से प्रणाम। के मतलब कथी समझा दिबै के मतलब? आई कह दिया। ई छौड़ा जे कह रहल है, ई शीशा ऐश्वर्या राय है। है। ए है, ई की है? आर, समझो। ई न मैं लोग सब पिए है ना। ई न टी छै न आर छै, ई शराब छै। ताहि दुआरे हमरा विचारसँ हम अहाँ सब एहि बातके एकटा जगह पर फेंक दी, पुनः एकरा हमसब धारण नहि करी। किया तऽ एहिसे हमरा अहाँके संस्कार में असर पड़तै। प्लीज बोलते ना मामा, हमारे संस्कार में असर पड़ेगा, हमरा सबके जे बाल बच्चा ये ओहि पर असर पड़तै। ताहि दुआरे जे गलती कैली ओहिके दोहराइ के नहि, एंजॉय कऽ लू, लेकिन काल्हि से ई चीज नहि आबत। मतलब सर अहाँके कहना कथी है, एंजॉय कराओ, खाओ पियो, लेकिन एकर इस्तेमाल नहीं करू। इस्तेमाल करबो कैली तऽ एकरा एहन अवस्था में नहीं करू। बुझ रे, एकरा एहन अवस्था में नहीं करू। बुझी ई सर ओनाहिते नहीं बजलिए, रामाशी सर है। सॉरी, की कराओ, एंजॉय कराओ, एकर इस्तेमाल नहीं करू, करू कहियो लेली गाँव में तऽ एना फोड़ि के जत्था भाभी नहीं फेंकू। ई हमरा अहाँके बुद्धिजीवी के संकेत नहीं छै। ई ककर छै तऽ एकटा कुसंगत के गवार व्यक्ति के संकेत। गवार व्यक्ति के की सर। धन्यवाद सर। अहाँ सब आरटी नेपाल के लेल जान प्राण देख लेल तैयार छी। जी जी। और शिक्षा हमहूँ मिलल। चाहै छी। बहुत बहुत धन्यवाद। आ सुनू एक मिनट सर, हम अपने बाहर गेल छलियै कनि एता अथी करे के लेल। हमर ई सब गोटे कलाकार छै, केशव भाईजी भेलखिन, हम भेल, अजय भाईजी भेलखिन, अपन तऽ सीनियर भेली अपने, है ना। हम एकेटा बात कहऽ चाहै छी कि जते श्रोतागण देख रहल छथि ई वीडियो, है ना, हुनका सबके कहै छी कि ई चैनल के सब्सक्राइब करू, लाइक लाइक करू, शेयर करू, शेयर है ना? करू। हमर सबके टीम अपना सबके एकदम मतलब रोमांटिक कला, मतलब लाइक शेयर आ सब्सक्राइब किया करू, किया करू, वही तऽ कहि रहल छी। आइ के जवाब हमर डायरेक्टर साहब देतै, ओकर नाम छै श्याम प्रेमी। ला श्याम प्रेमी जी के हम स्वागत करै छियै। श्याम चारि गोटे छै, ताली बजा के हुनकर स्वागत करे चाहै छी। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार सब गोटे के। सब गोटे के हम एहि दुआरे कहब जे अहाँ सब हमरा बजेली जी जी जे आरटी नेपाल जनकपुर के कैला सब्सक्राइब करी ना, तऽ हम सबसे पहिले कहब जे हमरा ई संस्था में आरटी नेपाल में एहन टुप्पी वाला टुप्पी राम, एहन हमर भाई अंबर, जकर कोई अंबर कर्ण, अंबर वएह होइ छै जे कहियो नहि मरै छै, तेहन तेहन कलाकार अजय राय पटेल, मतलब पटेल के मतलब बुझियौ जे बहुते गोटे के एकटा संगम में रखै छै, रखै छै, संगम में रखै छै ओ पटेल। तेनाहिते हमर गुरु महाराज रामेश्वर सर जी, जे सबके गुरु छथि। Yes. कहै छै गुरु गोविंद दौ खड़े काको लागी पाइया, गुरु गोविंद दौ खड़े काको लागी पाइया, आ बलिहारी गुरु आपको गोविंद दियो बताइया। मतलब वाह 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 वाह। मतलब वो स्वयं भगवान रहे छै, सेहो कहै छै कि पहिले गुरु के चरण स्पर्श करू, वाह वाह, तकरा बाद मात्र भगवान। एहि बीच में सबसे पहिले चाहबै गुरु। कि हमर कंपनी के एगो आधार जी के कुछ शब्द दू बोल आगू। पहिले तऽ स्पष्ट करू जे अहाँ किया एहि संस्था के लाइक सब्सक्राइब करबै, से चीज पहिले स्पष्ट करू। सबसे पहिले आधार के बात ऊ बोल, पटेल, सबसे पहिले हम ई कहब जे हमरा सबके संस्था है से ई कनि अहाँ कनि वीडियो करू। राम सर कहलक जे आरटी नेपाल के सब्सक्राइब कैले करू, तऽ हम एकेटा चीज एके शब्द कहब कि आरटी नेपाल जतेक भी वीडियो अपने सबके बीच में पड़ैत रहल अछि, ओ एकटा सभ्य वीडियो जेकि समाज के पचै अपच नहीं होय। माय बहन बेटी सब बैठ के घर में बिल्कुल, बिल्कुल। सब देखा सके एहन वीडियो। जय श्री राम, हमर जय सब- जानकी जी। ताहि दुआरे सब गोटे एकरा सब्सक्राइब करू ताकि सब कोई घर में देख सकी, सब कोई फैमिली के संग देख सकी, सब कोई एकटा पारिवारिक माहौल में देख सकी। ताहि दुआरे एंजॉय करू। हाँ बिल्कुल, ताहि दुआरे ई वीडियो आ हमरा सबके आरटी नेपाल के सब्सक्राइब करू ताकि एकटा फैमिलियल वीडियो अपने सब देख, अपने सबके संग पहुंच सके, अपने सब देख सकी। की यदि कोनो कमेंट रहे, कोनो सलाह सुझाव रहे तो प्लीज कमेंट कर एकदम सके एकदम छी। जरूर कमेंट के लागि, यदि कमेंट करब तभी हम सब सुधार करब। कमेंट के लागि अपने सबके पूरा रास्ता खुला है। कोनो किसिम के प्रतिक्रिया होय, कोनो किसिम के कोनो कलाकार प्रति कमेंट होय, करू। हम सब सुधारे के प्रयास करब। हम सब कलाकार छी, निरंतर प्रयास कर रहल छी कि नीक होय, नीक सुधारी। आ हमरा सबके सबसे नवयुवक कलाकार भाई महेश, महेश। सबके बीच I love you. हम तऽ एतने कहब, खूब खाउ, मस्ती में रहू, खूब झूमू और हैप्पी न्यू ईयर। हमर चैनल के सब्सक्राइब करू। Happy new year. हमरा सब में, हमरा सबके टीम में लड़की के मुखाबिंद मुहार यदि केकरो संग मिलत नहीं नहीं, महेश बाबू छथिन, महेश कुमारी के नाम से भी प्रचलित है। भाई Mahesh. Happy new year, happy new year, happy new year, Mahesh Kumari के हैप्पी नाम न्यू से भी प्रचलित है। ईयर, हैप्पी न्यू ईयर, अपने सबके बीच महेश हैप्पी कुमारी। New year. प्रतिबिंब को अध्यक्ष लाई। Bye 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 bye. Like करो, सब्सक्राइब करो और शेयर करो और कमेंट करो। I love you.